ज्यादा दूर नहीं है, अहाँ चिंता नहीं इधर करू। कोई गाड़ी सब नहीं मिलता है, मेरे को ये दुख रहा है यार। गांव देहात में गाड़ी कहाँ मिलते, देखे छे रास्ता केहन है कन। हाँ। अब तो इतने इधर गांव है, इतने गांव गंवार का आदमी सब कैसे रह पाता है इधर? केना रह, यहाँ के आदमी सब दिन से रहिए ले हन, ताहि दुआरे इनका इस ई कल्चर में लोग के नीक छी लगे। छी छी, ये सब पूरा मेरा चुभक रहा है पाँव में। अरे यार। यहाँ पर जो है हाँ। अच्छा से रहो, तुमको अगर मेरे साथ रहना है तो सब कुछ सहन करके रहना पड़ेगा। देख रही हो पूरा बगीचा है, जहाँ तहाँ धान की हरियाली खेती है, ऐसा तुमको मिलेगा शहर में? जी नहीं, बिल्कुल नहीं, तब? लेकिन मजा आएगा ना। हाँ, बहुत कितना मजा अच्छा आएगा। सुहानी आपका बगल में गाँव। पोखरी है। हाँ? जैसे तू स्विमिंग पूल में नहाने के लिए जाती है हाँ। कोलकाता में, हाँ। वही बगल में पोखरी है, उसमें जाना नहा लेना। अच्छा उधर? हाँ उधर। My God, तो कब लेके चलिएगा मेरा? बस पहले घर तो चलो, गृह प्रवेश करो, घर में जाएगा उसके बाद ना। सुनिए ना जानू, आपके घर में कौन सब है? कोई नहीं। कोई नहीं है? सिर्फ हम। और मम्मी? मम्मी नहीं है, मम्मी गुजर गई। और पापा भी? पापा है परदेश में। कोई नहीं है। My God, तो दो ही आदमी है ना? दो ही आदमी रहेंगे। चलो ना। किधर जाऊंगी? बस इधर आ गए नजदीक ही है। ठीक है चलिए ना। हाँ, हाँ। हमको छोड़ के तू नहीं ना जाएगी। मैं कैसे छोड़ूंगी? हाँ, आज भूल गए हर बात मगर पिया प्यार नहीं भूलो। हम भूल गए रे हर बात मगर तेरा प्यार नहीं भूले। क्या क्या हुआ दिल के साथ, क्या क्या हुआ दिल के साथ मगर तेरा प्यार नहीं भूले। हम भूल गए रे हर बात मगर तेरा प्यार नहीं भूले। ये कौन आ गया? कौन रहेगी, मेरे घर की नौकरानी है। नौकरानी? हाँ। सुनिए ना, मेरा कपड़ा भी गंदा है, वो भी धुलाई कर देना। और इसमें मेरा जूता है, ठीक है, वो भी धुलाई कर देना। और सैंडल भी है, वो भी धुलाई कर देना। अरे सब कर देगा, तुम काहे चिंता करती है, सब कर देगा। हाँ, ठीक। नौकरानी किस लिए रहती है? हाँ। घर का काम काज करेगी, हम लोग अपना पलंग पर ऐसे आराम से और जिंदगी सुनिए ना, बिताएगा। मेरे बाल में जो है सो जूही फल गया, वो भी निकाल देना, ठीक है? अरे उतना ही नहीं, हाँ, तो फिर आप क्या? सोएगा ना तो करुआ तेल लेके मालिश भी कर देगा। हाँ, मेरे पूरा कथी बोलै छियै? हाँ? कथी पकड़ पकड़ तखन से कहने जाइ छी? एकदम हम सही कह रहा है। हाँ। अच्छा। हाँ। 4 साल के बाद एक दिन तो हम याद नहीं एल, आ तकर बाद इएह दिन देखे ला हमरा आदर से फोन केने रहौ जे आबि रहल छी, ताकि नौकरानी यहाँ ला तोशक तकिया लगा के हाँ, रखल। सुन ना, पूरा सेज लगा के। नींद भी लगा है, तो सब तक क्या लगाइएगा, अच्छे से मेरा दबाइएगा ना। हाँ। दबेते दबेते बढ़िया से लगे थे, बहुत चिंता अच्छा। कथी ला करे छी? जानू सुनिए ना डार्लिंग। हाँ। बहुत अच्छा हैंडसम नौकरना। हे, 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 क्या हो फिर रहा है? ये बात तू ठीक नहीं कह रहा है। ठीक नहीं कह रहा है रे। डार्लिंग। उनकी वाला रे, टाटी वाला रे, फौती वाला रे, हेजा वाला रे, मरकी वाला, 3 साल से ओने मरे छली तो ओने ना मर हर जेती रहे। काहे उधर मरेगा? कथी ला मुंह कारी कर मेरा डी डाबर है, मेरा घर, तो मैं घर नहीं आएगा। डार्लिंग सुनिए, यानी कि ये गांव में आने के बाद इसी से स्वागत किया। हाँ, ये स्वागत है। चलिए स्वागतम स्वागतम हो गया, हो गया, हो गया। स्वागतम। उतना पागल होने की जरूरी नहीं है, स्वागत किया है कितना आपको। अच्छा स्वागत। खपरी से स्वागत किया है। कितना स्वागत हो रहा है ना। अरे ये सब स्वागत है गांव में आने का। मजा आ रहा है। देखे कितना अच्छा स्वागत किया, आते ही खपरी से स्वागत कर दिया। हमको तो उम्मीद नहीं था जो आपका गांव में मेरा इतना स्वागत होगा। वही ना कहे मेरा नौकरानी बहुत तेज है। बहुत तेज है। देखी देखी वही कर दीजिए। हाँ, कितना अच्छा स्वागत हो रहा। यानी कि जितने घर में सुनो ना। कचरा रहता है, सुनिए ना, जितने घर में कचरा रहता है तो हम लोग जो है सो झाड़ देते हैं, इसीलिए इतना दूर से आए तो कचरा। ठीक है, मेरा भी झाड़ दिए, आपका भी स्वागत। कितना अच्छा स्वागत, स्वागत, स्वागत। देखिए कितना अच्छा से स्वागत कर रहा है। बहुत मजा आ रहा है ना। मजा आ रहा है ना। अब क्या होगा? अब आरो स्वागत होगा ना, तरह तरह के स्वागत होता है, लेकिन तुम घबराना नहीं। नहीं नहीं, मेरे पीछे है मेरे पति। हाँ। मैं कैसे घबराऊं? क्या होगा? मेरे घर ये क्या हो रहा है? की हो रहा है? है, सुनिए ना, इससे भी स्वागत किया जाता है। हाँ, ये गिरी परवेश का स्वागत है। अब डंडा लगा है तब हम लोग घर में घुसेगा। ता चलिए ना। हाँ, चल, चल। मैं धीरे धीरे आऊंगी। मैं आप दोनों से स्वागत ए, ए दोनों से होता है। सुनो ना, तुम साइड में रहो, मैं बात करता हूँ नौकरानी से। यानी कि दोनों आदमी का स्वागत, यानी दो रखे हैं ना। हाँ हाँ, बात कर, बात करते हैं। हाँ, बात कीजिए। यहीं रहो ना, तुम यहीं रहो। की बात है ना, अकेला तू करै छी? हाँ? की वाला रेट? तखनी से ओकरा उ बंगलिया है, उ समझ नहीं रहल है बात के। हम कहै छै कि स्वागत कर रहल है आ तू तखनी से लाठी डंटा झाड़ू आ खपरी उठा रहल छी किया? तोरा त ई टूटलो दुनू नहीं दे पर से शुक्र मना। आई तोड़ देबो ने तो नानी के लऽ कऽ। कैले पहले ई बता, कैले ई बता। तू जे हमरा बियाह कऽ के घर में रख देलही हाँ। आ तू जे फरार भेलही, आ 4 साल पर तू घर वापस लौट के अयलही। हाँ। एहि सौतीन के लऽ कऽ, बंगलिया टंगलिया के, इएह दिन हमरा देखै लए रे। त की करती क्यों? हाँ? तोरी करिया मुंह देख के, सही देख के हम जीती हैं? तऽ जब तू गेल ने तऽ करिकिया के न देखती रहे, तऽ जखन सिनूर दिए लगली तखन नहि मुँह देखली रे, तखन आर आँखि में अन्हर जाली। नहीं देखलियो, मुंह झाँप देन रहो, आँख बंद कर देन रहो, सिर्फ मांग देखलियो रहे। तऽ मांग देखली रहे तऽ ओहि गोरकी के लऽ कऽ चल जो घर से बाहर। हम हाँ, कतौ मैं नहीं जेबै। चलूंगी। तुम साथ रहो ना, काहे भय भय करियो? देख, हम कतौ नहीं जेबो। नहीं तो हमार दिमाग हसकल। तू हमरा पसंद नहीं छे। की बुझली? सब दिन हम परोड़े खाइत रहू, कोबी खाइ के हैं तो तू हमरा रोक देबे? एकेटा चीज हम खाइत रहू, परोड़ खाइत रहू, पाकल परोड़। अच्छा डार्लिंग, परोड़ जे नहि खेबही। ए, ये क्या है? अपना जिंदगी ला सोचली? ये क्या है? जे करकी तो अपना जुर्बंधन में जे बांध के जे तुम उठा के- शांत रहो। ए नौकरानी, ये क्या है? तू अभी मारबो शांत सौतीन रहो। उहे तौला लऽ कऽ कि बस चुमा कऽ घर कऽ देबो। अच्छा, क्या बोल रहा मतलब? तुम शांत रहो ना। हाँ। एको बेर तू सोचली ही आँय जे ओकरा लऽ कऽ हम घर जाइ छी तऽ हमर जिंदगी कतऽ जेतै आँय? कतौ नहीं, तोरा कोई चीज के दिक्कत नहीं होई देबो। तू घर में रही, इहो घर में रहते, बस एगो घर में तू रहे, एगो घर में ई रहते, हम कोनो चीज के दिक्कत नहीं हम होई। अहाँके लास्ट बेर विनती करै छी, हम प्यार पकड़ै छी अहाँके, अहाँ ओकरा छोड़ि दियौ, हमर जिंदगी बर्बाद भऽ जेतै। ए डार्लिंग, ए, ए, हमरा साथे धोखा ए, नहि सुनिए। कऽ सकै छी। ये तो मेरी घर वाला ऐसे क्यों पकड़ रहे हैं? तू छोड़ ना अखन। हाँ? मतलब? बाबा तिहल टीकावा से हो रे हम तेजलो, से हो रे हम तेजलो, बलमुआ कैसे, पियवा कैसे जब हे छोटी ननदी, ये पियवा कैसे जब हे छोटी ननदी, हमार पिया हमसे ना बोले ननदी, बलमुआ कैसे हो पियबू कैसे। ये बहन जी, सुनिए, क्यों रो रहे हैं? आपको क्या हुआ? कोई दिक्कत है क्या? ए जानू, ये नौकरानी क्यों रो रही है? चुप! तू हमसे पूछती है? हाँ। क्यों हम रो रहे हैं? हाँ। हाँ? तू तो मेरी जिंदगी में आके आग लगा दी। आग? मैं क्या की? अरे तू तू जब से मेरा पति के साथ शादी की, हाँ, तब से मेरी जिंदगी तबाह हो गया है, मेरी जिंदगी में अंधेरा छा गया है, हम लुट गए, बर्बाद हो गए। मेरी शादी को तो 3 साल हो गया, तो मैं कब आई इनको जिंदगी में? जिसको तू अपना जानू मानू बोल रही है ना, हाँ, मेरे पति है। वो मेरा पति है। तुमको हम नौकरानी दिखते हैं घर की? ये घर की मैं मालकिन हूँ, मालकिन, और इसका पत्नी हूँ। अब है इसको पत्नी? हाँ। कब शादी हुआ था? गोरे गोरे जो चेहरा है ना, इसी कारण तुमसे शादी किया। कब शादी हुआ आपका? हमरा 4 साल हो गया शादी का। 4 साल? आ मेरा 3 साल शादी को। अरे, इसके यानी बातों में नहीं आओ जानू, डार्लिंग, इसके बातों में नहीं आओ ना। मेरे को सोचने ये दो। झूठ बोल रही है जाहिल गवा। अरे हटो। हम झूठ बोल रहे हैं? सच्चाई बताइए इसको। मेरे सोचने दो। मेरा शादी को 3 साल और इसको शादी को 4 साल। इसके मतलब मेरे जिंदगी से ही खिलवाड़ किए और धोखा दिए और बंगाल से लेकर के ये गांव में आ गया। सुनो ना, इसके बात में नहीं आओ डार्लिंग। सुनो, हटो। अरे, तुम मेरी पत्नी हो। हटो। सुनो ना। हटो। जब ऐसे इंसान तुम हो जो अपनी पहले बीवी को अब देख नहीं पाए और छोड़ करके मेरे पीछे पड़ गए, अगर मेरे से भी अच्छा लड़की मिलेगा तो मेरा छोड़ के भी उसके पीछे पड़ जाओगी। ऐसा नहीं होने देगा। ये झुल्ली बंगाली ऐसा नहीं होने देगा। रखो सारे कपड़ा, मैं आप चले। हम आपके तुम्हारे घर में नहीं रहोगी। लो लो सारे कपड़ा, मैं चलू, बाय। अरे, रुक जाओ ना यार, रुकू ना। ये देख ली, भगा दली ना। हम कथी भगेबै? अहाँके दिमागमे जे भूसा कसल यऽ ने, ओकरा अभी भी निकालू। अगर किस्मतमे अहाँके लिखल रहै करिक भी, वही अहाँके जीवन पार करत, हर दुख सुखमे साथ रहत। अहाँ लेलियै ने गोरखबीके, ठीक ओ कहि कऽ बंगलनी आ गेलै। अहाँके कोन भरोसा? आइ हमरा कारी देख कऽ चिकन मिलल तऽ अहाँ ओकरा साथे जिन्दगी बिताबै छी। अगर ओकरोसँ सुन्दर काल्हिके दिन अहाँके मिलत तऽ अहाँ ओकरा सङ्गे बितेबै। अहेँ सन सनके लड़का न जाने केतना लड़कीके जिन्दगी तबाह करै छै। सब्र करू, सब्र। अगर किस्मतसँ अगर अहाँके सूखल रोटी भगवान भेज दिए तऽ वही खा कऽ खुशी जिन्दगी बिताउ। कथी लए मलपुआके सपना देखै छियै? आँय, ओ तऽ छोड़ि कऽ गेबे कयल। अब हमरो दिलमे अहाँके लेल जगह नहि यऽ। सुनू ना, हम कतहु के नहि रहबै, हम बर्बाद भऽ जायब। ओ मौगी तऽ बंगलिया छोड़े के चलि गेल, कम से कम अहूँ तऽ हमरा पर अथी रखू। आब हम एहन काम नहि करब, कान पकड़ै छी, एहन काम हम नहि करब। अगर अहाँ नहि करबै एहन काम तऽ अहाँ दर्शकके बताइयौ। हम कहि दै छी, देख लेलियै दर्शक बंधु, जे हम काम केलहुँ से केलहुँ, अहाँ सब नहि करब। एहि दुआरे कि पहिला पत्नी जे होइ है ओ बुझियौ लक्ष्मी होइ है। आ पहिला पत्नीके अगर छोड़बै तऽ फेर अहाँ कहीं भऽ के नहि रहबै, दर दर के ठोकर खेबै। ताहि दुआरे कहै छी कि पहिला पत्नी लक्ष्मी होइ है। हम जे काम केलहुँ से केलहुँ, अहाँ सब नहि एहन काम करब। चलू।